बाप जएह मोन होइ छै सएह बना कऽ धऽ दै छै। इंसान नहि छियै हम, जानवर छियै, जानवर छियै हम। जे कमाइ खटाइ छै तकरा ने मिलै छै। ई सन्ना आर साग हैं, आइके डेटमे सन्ना आर साग के खाइ छै? जानवरो सब जे छै एकरा सुनि कऽ फेंक दै छै। हँ तऽ हम आइके तऽ कतबो डेटमे इंसान के छियै। एहन रहै छै जे काम धाम नहि करै छै? आइके डेटमे सब कमाइ छै, से नहि देखै लिअ। ये कमा कऽ कथी करब? हैं, कथी करब? तऽ सुखे नहि भेटैया हमरा। कथी हमरा पास नहि एगो? तहन खाए कऽ की करब से कहू ने। फेंक दियौ थारी, राखि दियौ, नहि खाउ। हँ तऽ अहाँ तऽ चाहै छी जे घरवाला भुखले रहै। हँ। हैं, मरि जाय कतहु, सड़ि जाय कतहु। हम जब चाहितहुँ ने तऽ ओहो नहि बना कऽ जैतहुँ, बुझलहुँ ने? बताउ, ई के खाइ छियै? के खाइ छै? जे काम नहि करै छै तकरा ओहो नहि मिलै छै, ओहो बहुते मिल गेल। हँ, बहुते भेट गेलै, बहुते भेट भेट गेलै। काम धाम करबै कि नहि करबै, कि सब दिन एनाहिते रहबै से कहू। एना केने नहि दिन कटे वाला यऽ, बुझलहुँ? दोकान वाला बुढ़वा मिश्री लाल जे छै, ओकर पैसा छै 10,000 रुपैआ। दऽ देबै। हाँ? दऽ देबै। नेंगरा के बहू के छै 5,000 रुपैआ। नेंगरा के बहू के छै पाँच टोल हजार पर वाली रुपैआ। मौगी के छै तीन नहि हजार सबके हमही रुपैआ। खा लेलियै। दही ने तू नैहर से आनि के अहीं दही नहि खेलियै? हँ तऽ घर मानलियै तऽ खेलियै ने। नैहर से आनि के हाँ? दही रुपैआ किया देब नैहर से आनि कऽ? तऽ तू खेलिहे ने गे, तू खेलिहे ने। जब घर वाला के तू मोजर नहि देबही तऽ हम तोरा कथी के मोजर दियौ? हम जे खेलियै तऽ बियाह कऽ के नहि आनितहुँ? किया अनलहुँ बियाह कऽ कऽ? नहि हाँ, अहीं ले, अहीं ले लेलियौ। अहीं ले। हैं? हम अहाँके चोरी कऽ के आनि कऽ दऊ, खुआबौ? हँ। जब बुझै छी हमरा काम में मन नहि लगैया हैं, तऽ प्रेशर कैला दैत रहै छै काम काम करऽ मे के लेल? मोन नहि लागैया, लेकिन गाँव घूमे मे मोन लागैया आ एक कप थारी थारी खायब माँ तऽ बाप के मोन कही जाइ छै, लागैया। कहै छै रुपया दऽ तऽ हम किछु बिजनेसे करब। हमर हैं? माय बाप तऽ बाढ़ लऽ कऽ झाँटि देलक। पोखे लगा ले तू झाँटि कतौ देलक पान के तोरा। दोकान के। ठीक छै ने? अते अते दयो नहि अबै छै घर वाला के। बहुते दया केलियो, ठीक छै ने? बहुते दया केलियो, लेकिन नहि छौ तू मनसा दया लायक। जे निर्लज पतित रहै छै ओकरा की आबै छै? खाली कमरो से घुमि कऽ साग बुझाइ छै खाइ। जेना पूरा कच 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 करै छै। नहि तऽ चैक तिलकोर नहि रहै छै गे। तिलकोर तरि धोबै नहि कऽ छी, तिलकोर कलर तरि पानि नहि कऽ। रहै छै। पानि नहि रहै छै। फालतू के ड्रामा करता हो गया, फालतू के ड्रामा। फालतू के ड्रामा हम करै छी? आई हम ना रहै ने तऽ झोटा पकड़ के पोट्टा निकाल। कार्तिक साथी में हम छोड़ि देतहुँ अहाँके मायके आरती उतारितहुँ। हँ, हमर झोटा पकड़ि कऽ पोटा जे निकलतै तऽ हम छोड़ि देतहुँ मायके। तू एहन करे ना, कही ना अपना भैया। बुढ़ौरी अपने तऽ चलि गेल आ एहन बेटा के छोड़ि कऽ गेल। देख गे, हमर माय चलि स्वर्ग जेतौ में तू हेतै माये हैं? संगे। तहन तू ठीक रहबा हैं, सुकून से जीबही? अखनो हम सुकून से छी। हँ, देखा, सुकून से रहऽ दै छह तू मनसा? जे हम सुकून से रहब भने नहि रहब, मतलब सुकून से तऽ जे रहब। भेलै से भेलै। देख, जे भेलै से भेलै। गलती हमरो लोक ये। हमरा सब टोकैया, सब हैं? ताना मारैत रहैया, कर्जा वाली सब। वएह ने कहै छौ, अच्छा लगै छै, अच्छा लगै छै। किया हमर माय किया गो तोरा? हँ, कते हमरा माय हमहूँ कते तऽ दया तोहर छै मायके मायके? बेटे भेलियौ, कथी के जमाए बेटा? भेलियौ ने। कथी के जमाए? जे बेटा जमाए रहै छै ओकर चालि कुकुर सनक नहि रहै छै, बुझल ने? सर समाज में जीवन नहि दैया। एना तक नहि जियो तऽ तखन तऽ किछो नहि, जखन सब पकड़ि कऽ गर्दन नेंगरा के गली छोड़ देने हम डर है के मारे। एना तक कनिको माया नहि अबै छौ। लाइमे कतेक नीक लागल रहौ खायमे। हँ, अनने जे रहियौ तऽ रोज माछे मुर्गे खो। हँ, आब पैसा दऽ आब की होइ छौ? जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै, हम अपन गलती स्वीकार करै छियौ। जरूरी नहि छै तोरा बहकावा हमरा नहि आबैके काज यऽ। अच्छा, तन घर वाला के मार के फेंक देतौ तऽ नीक लगतौ तोरा? हँ, कियो हम तऽ कहै छियै धान हेतै कियो जे मारि कऽ फेंक दू। देखा, मारि कऽ फेंक दू। केहन घर वाली छै गे, केहन? नहि टोका चाली करब आ नहि तोरा मांगब निकट तऽ देबो पकड़ि नहि। पकड़ि शान्त तू रहो, मसलड़। शान्त वाह रहो। विक्रम, विक्रम जा। ओ की हाल चाल? काका। हाँ, बैठ, बैठ, बैठ। तोरे ओतऽ जावला छलियै हँ, बैसा। रे तू एबे हमरा पट्टी पढ़बै छी बुढ़बा के? खाना खा रहल छी, बैसा ने कनि। कथी खाइ लए देबै जे बैसल खाली बैसल खाली? हम तऽ वैसे खाए उसला पाबै बौआ छह। नहीं एलियो हन आ कनिया अहाँके तऽ पता है। सएह एक सप्ताह पहिले हम कहलियै। कह के गेली कि पूरा पूरी 10,000 है। सएह कहै छियै, बुझलियै? बौआ, पैसा लाए लिअ हन आ हमरा पैसा दऽ दऽ, बड जरूरी है। दोकान में सब सामान बुझी हिनकर कटि गेल छै हन। नेंगरा घरवाली के छै, टोल पर वाली मौगी के छै। बताबऽ, बुझलखिन? बताबऽ। कक्का, आ एकरा की छै? ई तऽ डरे रहै छै भरि दिन ताश खेलैत। नजर, तब हमरा नहि बस, बस। पकड़ैया ने। पूर्णिमा के दिन तोरा हम पैसा दऽ देबौ। आब अब देखा, टेंशन कैला लै छ? तोहर भतीजा छौ रे बौआ, तोहर लेना- पूर्णिमा अन्हरिया कतेक गेलो हन हमरा पता है। जनी सएह कहथुन हन। कतौ कमाइ उमाइ छी? नजर नहि आबैत रहै छी। कमेतै की, भरि दिन ताश खेलैत रहै छै, बुझलखिन? जुआ। बाजबै ने तऽ इहो सब कहथिन आ एहिठुनका ये टोलक ताशो लोक में सुनै कहतै। छियै खूब पैसा लोग कमाइ है जुआ लगा लगा के। हौ, जुआ थोड़बे नहि खेलाइ छी हौ, एहन चारि थोड़बे नहि। हम कुकर्म वाला काम किया करै छै? हमरा पैसा नहि बौआ, आब बुझि गेलियौ रे, केहन केहन जुएली तक के देखलियै हन, खाली ताश खेल खेल के बर्बाद भए गेल। जानली? निकम्मा जकाँ। अखने ओकर बाजबै एहन तऽ नहि इहो छै, सब अपने कहथुन भतीजा जकाँ कथी जे बुझै छै। घरवाली छै हैं? बदमाश। अपने भतीजा जकाँ बुझै छै जे पूरा ताश खेलैत रहल छ, हैं? ओकरा जगह बुझतियो न। करै छै, बाजतो नहि लाज होइ छै। हमरा ओहि भतीजा आ बेटा वाला बात नहि कर, हमरा पैसा दऽ दे बौआ, हम नहि एबो कहियो। तोहर नहीं घर छ, तोहर उधारी घर तऽ छ। बंद कहिए देलियो हन, आ पैसा होतो तऽ अइया हमरा दोकान लऽ जइहे सामान। आँय? एकटा बात। एकरा जखन गाँवक लोक बुझलखिन मारतै ने पकड़ि कऽ तखन ई कठेरी। ए कक्का के रहैत हमरा के हाथ उठा ए कक्का तक्का नहीं चले बौआ, रुपैया में रुपैया है ना तो कतेक सब मीठगर है। मीठगर बात, हाँ? चलही अब अखन पैसा नहीं दे के मनो तो कक्का पितिया कर छै ने। हम देखी तोरा पैसा बौआ। दऽ देबऽ हौ, तोहर शपथ हम पैसा दऽ देबऽ। बौआ हमर शपथ नहीं खो, ओनाहितो हम आज छी आ काल्हि छी। तू सब चलि जेबहक तऽ हौ कक्का हम केना रहबै बताबऽ, हैं? अरे वएह दुआरे चाहे छै पहिले पैसा वसूल के जाए, बुझलही? नहीं तो पचाइयो लेगा। ओना तो हमरा बेटा पुतोह सबके पता है कि तोरा लग पैसा है। हौ, पैसा 10,000 रुपया पचा कऽ हम जे छै यही हम कनिया बात भऽ जेबै, समझबियौ। हैं? समझबियौ ओकरा। समझाबै छी कतौ हिनका सबके नजरिमे नहि छनि कोनो काम ताम। हँ। एहन आदमी काम कर, काम कतौ कर लगबा देतऽ। हौ कक्का। काम करे वाला के कनिया चसगर अलगे रह। हिनका सबके बहुत लोक से बातचीत होइ छै ने, ई केहन यऽ ने, की हौ कक्का, कहै देख हम अपन परिस्थिति बुझै छी ने, बात के समझ। कतौ छल तू अपना बेटे सबसँ बात करह, कतौ हमरा नौकरी भेट जेतै तऽ हम सोचै छियै जे छै सबके पैसा दऽ दी। अरे काम करे वाला के मतलब 1000 काम है, 1000 लगवा दऽ ने कक्का हो, लगवा दऽ ने, हम तंग भऽ गेल छी, तंग भऽ गेल छी। मौगिया हमरा एते गारि बात दैया। बौआ, तंग रहे छी जे ने तऽ दुश्मनो अभी नहि दै तक कोनो ने कोनो समाधान ढूंढे। नहि अपना नहि छै एकरा देखल, दोसर एकरा मुँह पर जखन खुआ देतै कोइ ने खेल के सब छै। बड़का बेटा तऽ रहै छै दिल्ली मे, नहि ओकरे बौआ। कहब। तोरा एहन आदमी हम अपना बेटा लग पठाओ। एकटा का हमरा गोर बेटो लागै के छनि, खराब कनि लगता है। करथुन बात आ कतौ काम लगा देथुन, बुझलखिन एगो गरीब के की करथिन। ये काम लगा दे ओहो में कहते काका तोरा बेटे लग तऽ पूछा कमाबे नहीं करे छ तऽ देबा कतऽ से, कहे तऽ देरियो नहीं। कतौ गाँवे सब नहि देखथुन ने, हाँ? कतौ कमो छत समो लगवा दऽ। देतै 5-7 हजार हो जाइ लगा छियो कतौ होतो तऽ गाँवे अगले बगले में कऽ लेबी। कतौ हम कऽ लेबै हौ। कह के हमरा पहिले बौआ कम से कम सबसँ पहिले निपटारा। पैसा तोरे दऽ देबऽ। बस बुझलह? बस, बस। बड हम तंग आबि गेली तो केहन केहन आदमी के देखले, लेकिन तोरा एहन कहै नहि। छी।